देबै। कहलहुँ अहाँके। सबसे बढ़िया कारोबार भेलै ई। एहिमे कोनो जे है मेहनत नहि करे पड़े है। चुक्की मारी बैठल रहू बढ़िया जकाँ पलथाया राख आ ताश पर ताश के पत्ती फेकैत रहियौ आ कमाइत रहू। हैं आ मजदूरी देबै कहला तऽ 8 घंटे ड्यूटी करे पड़े है आ 400 रुपया दही का 500 रुपया दही का, ओहिमे कुछो नहीं होय वाला है। सबसे बढ़िया इएह बुझै छी। अरे मर्दाबा, जा, जा, जा। घर में कोनो खाना पीना के कुछ सामान हो आ तोरा ताश खेलते खेलते दिन जतौ। दिन जतौ। आँय? जे ताश ताश खेले ला लिया घर में रख देने छै, ने चार हो ने दाल हो ने कुछ हो आ खैबो कथी पेट में घा करबे से कथी खैबे? बसिया भात आ चटनी पीस के खा के भाग गेलै एक भोरे। आइ के भोरे। आँय? आ हमरा देखियौ खाना कुछ काका, नहीं है। देखियौ मौगी हमरा मारि रहलै है। आइ उचित बात कथी है। कहथिन उ सब? ई सब तार बसा के धऽ देलखिन हमरा साय के। एको बेरा कहै छथिन कि हरे ढोरबा तू जो कमाई, तोर उमर में अभी ताश खेले के। आँय? तू ई मना सब तऽ करही कुछो नहीं नहि। समझाबै छथिन। ये तऽ काम काज करे में मेहनत लगै है। 8 घंटा जे मर्दबा सब खटबै है तऽ हमरा हगा हगा भरबै है। हाँ। ताहि दुआरे हम या ताश के बिना बात। मेहनत वाला काज कऽ ए, रहलियै। कट्टी बा, आरो मर्दा बना है गाँव में, नहीं कमाई छै खटाई छै तोरा धुन लागल हो तोरा, धुन लागल हो कमाई में। चल चल, हिन सबके चेता दै छै यान आ कहि दै छियन आइ के बाद हमरा साय साथे खेलथिन तऽ नीक नहि करबै हिनका सबके। नहि, नहि। हिनका सबके बैसती बैसती कऽ देबै। ए तऽ कक्का हमरा खेलाबै, हम अपने अबै छियै तऽ पर सबके नहीं समझाबै छथिन किया? सब कक्का नहीं समझेथिन कि हर बार तू जो काम काज कर, हिनकर बेटा से आबै छै खेले आ ई कर कर फुटका के हमरा कपार में बंधा के देखियौ कक्का, हे। के चमड़ा के आँख- चल, चल, चल। अखनी के धूप सब कते करगर धूप सब है का। अखनी जे खेत पथार में देबै तऽ हमरा लुए मारि देत। हाँ, तोरा कोढ़ी मारि देतौ, लकवा मारि देतौ तोरा कमाई में, कही ना। लू कथी मारै छै? लू तऽ नहीं मारै छै। जो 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 बड़का वीआईपी के खाना बना के रख। छोड़ रे, चल उठ उठ लेके चल, चल, चल। तोरा जे होतो से हम कह देबो, चल। जा, जा, छोड़ दे। छोड़बो केना? ये हमरा इंसान तो है, मतलब इंसान सब छौ देखै है। आइ के बाद कहि दै छै हिनका सबके कि केकरो बेटा सबके ताश में नहीं खेलैथिन, है ना? अपने से तऽ टाइम पास भऽ जाइ छै हिनका सब, नहि कमाइ खटाइ वाला छथिन आ जे कमाइ खटाइ वाला छथिन हुनका सबसे किया खिलाबै छथिन ई सब? चल, तोरा तऽ हम रख से साइ देबो। गे, गे, छोड़ दे, गे, सिया छियौ, गे। रे, तू साइ कथी के साइ छै रे? कथी के साइ छै रे? ई काम हम पहिले कयने रहितियौ तऽ तू सुधरि गेल रहितै। तू हमर साइ छी। रे, बस, तोरा पर हमरा कोनो शक हरमा नहि पूरा भेल। नहि पेट में केहन जुड़ैया हमरा आ तू हमर साइ छी। आँय, आँय, तऽ बता, खेबी रे? आर खेबी? आर खेबी, बोल। खा लै छै आ चलि जाइ छै कहाँ ने कहाँ। हमरा तऽ किस्मते फूटल रहे कि हमसे बियाह भऽ गेल। केहन होइ छै नीक खाना पीना कपड़ा लत्ता जे हमरा सखी लागल रहि गेलै मर्दावा पर। सबके साँइ के देखै छियै कि नीक नीक कपड़ा लत्ता पहिनबै छै ओढ़बै छै, जिबरी पर जेबरे हमर भौजाई सबके हमर भाई सब बना कऽ दऽ देने है। एहि मर्दावा आइ तक हमरा इतरियो पुतरियो के कुछो नहि बना कऽ देलक। धन के हमर नहीं रहा जी हो जाइ छै हम 6 महीना पर एक बेर तऽ कपड़ा लत्ता मिल जाए तऽ ओहो नहीं हमरा मिल। कमाई खटाई ला घूम धैले हमर दावा के सब जाइ छै मर्दा ए भोर भौजी उठै- बुधनी। हाँ, के छी बौआ? हम अहाँके देवर छी भौजी। हाँ, आउ ना, बैठू ना, बैठू ना बाबू, कुर्सी लागल, बैठू ना। कहलियै भौजी अहाँ तर तऽ एगो काज से एलियै। कहू ना की काज? हमरा तऽ होमगार्ड के है निकलल अभी वैकेंसी। हाँ। ओहिमे हमरा तऽ कुछ पैसा चाही फॉर्म भरे के लेल। ये बौआ, वैकेंसी निकलल तऽ बड़ नीक बात, यहाँ भरि लू भऽ जायत अहाँके नौकरी, अहाँ तऽ बढ़िआँ पढ़ल लिखल छी। हम तऽ भौजी सब जगह से मांगि कऽ थकि गेलियै हन, एगो आब अहें पर आस बचल है। देखी तऽ गेदैया, बौआ हमरा पास रहित पैसा तऽ हम अहाँके मुँह खोले देती, हम बोले से पहले हम अहाँके दऽ देती। अहाँ तऽ जानबे करै छी अहाँके भाई केहन यऽ, नहि कमाया नहि खटाइया। आँय देखै छियै एते दिन भऽ गेलै कहियो देखलियै अहाँ भाई के कमाइत? ओ तऽ केना केना कऽ हमरा नैहरा से चाउर दालि आबै जाइ छै कोटा वाला तऽ ओ घर चलैया हमरा। की करबै भौजी, हम तऽ सब जगह से थकि गेलियै, अब अहें तर लास्ट ऑप्शन बचल छल हम तऽ केकर एलियै। कमाइ देब बौआ, कहू ना केकर कमाइ देब? हमरो ला कहै छै कोनो काम होइया तऽ खोजि देतै, ओहो काम करती कनी 400-500 के महीना दी तऽ हम अपन पेट भात चलैते, तऽ सेहो नहि अहाँ खोजि देली। कहली तऽ केकर कमाइ हम देखै छी अहाँके भाई केहन भऽ गेल। हम तऽ भाभी अभी स्टूडेंट छी, अखनी की अहाँके लेल काम खोजी? ठीक है ना बौआ, ये रही तऽ हम दऽ देती है ना। देखै छियै हमरा कते दिन भऽ गेलै साग सब्जी लाइला, कते दिन हमरा भऽ गेल रोटी खाइला, भाते दुनू साँझ कोटा के हमर चार देखियौ ना बाप कहीं पहुँचा चोरा छुपा कऽ धैन होबे। देखी तऽ केहन बात कहै छै बौआ, ये हम केकर कमाई धरबै चोरा छिपा कऽ? आँय रहिते तऽ कते दिन से हम बिना तेल के सब्जी खाइ छी, से हम नहि तरकारी बिना तेल के बना कऽ खैती? नहि होते व्यवस्था नहि होते बौआ, की कहै छै हमरा जाइ छी हम देखे। देखियौ ना उमर दवाई के भिनसर गेलै से अभी तक ला नहि एलै, कहाँ है नहि है सेहो नहि हमरा पता, बुझलियै? अहें पर छल एगो आस। तऽ देखिए बुढ़बो रहिते तऽ बुढ़वा से पूछती, वृद्धा पेंशन वाला पैसा रहलै तऽ बुढ़वा कहीं दऽ देते, बुढ़बो नहीं हमर से ना। बात है। आँय, अहाँ तऽ जानबे करै छियै भैया नहि कमाइया। कोइ नहि बात जोगाड़ होतै तऽ। नहि होइत बौआ, नहि होइत। एहि लेल मनमे दुःख नहि मानब, होइत तऽ हम दऽ दैती। देखियौ, ठीक है जाउ। भाभी। हँ हँ, जाउ जाउ, देखू। देखी तऽ कहियो ने बेचारा मांगे अबै छलै पैसा, आइ मंगलकै यऽ हमरा। आ रहितै तऽ हम दऽ तऽ दैतियै। सब दिन बेचारा भौजी भौजी कहै छलै, से हम पैसा नहि दऽ पैली। कहाँ से दियै? केकर कमाइ दियै? कोर फुटा हमर तऽ साँय ओहन भऽ गेलै तऽ हम केकर कमाइ पर छौर मोर करियै गऽ? एना नहि होतै। जब तक हम अपने कुछो करबै नहि, तब तक न बुढ़वा के न ओकरा बेटा के सुधार हेतै। जाइ छियै हम बुढ़वा के पहिले बेइज्जती बेइज्जती कऽ देबै चारि गो लोक में, आ तकर बाद कुछो सोचल जेतै। बुढ़बो के बेइज्जती करबै आ अपना घरो वाला के बढ़िया से बेइज्जती कऽ देबै। जब तक हम कोनो एक्शन नहीं लेबै ना, तब तक न बुढ़वा न बेटा, दुनू में से कोई नहीं संभरे वाला है आ नहीं सुधरे वाला है। जाइ छै, आइ जे होतै से देख लेबै। धा हे हे ध हे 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 धा। बेट खौकी के बेटा सब आ बेटी सब मकइयो तोड़ लैया ना हैगो दैया थो के थो। अगर लाज विचार नहीं है चौ, अगर मकइये खाए के तो कहती माय बाप के सह बना ले ले, माय के कहते सह बन जतियो रे, तब मकई तोरा फ्रीए में खिया देतियो। अगर मकई रोपे में तो रोग टूट गया हमर, रोग टूट गया। आ तोरा आर के तो चोरा चोरा खो चक्कर जा है ओकर न दैया पकड़ा गेलै तो रोग तोड़ देबै। रोग रोपैत रोपैत हमर रोग ढीला भए गेल। दैया पकड़ लेबै ने कोनो बेठाउ की के बेटा के आ बेटी के, तऽ मारैत मारैत हालत बिगाड़ देबै, हालत बिगाड़ देबै। देखो तऽ। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। हिनका तऽ मकई उगरैत उगरैत दिन गेल। जहन हिनकर बाप रहलखिन, दादा रहलखिन, तेहने हिन छथिन। हाँ हाँ, मकई नहीं तोड़िए। मकई कोचली वाली के बेटा दिन बेटी के जाइ छै। डाल दिए पेट में। आ ये खैथिन कथी? मुंह में जे घाव करथिन तऽ खैथिन कथी? देखो। कथी खैथिन? हमरे मुंह में घाते, ऊपर से हम खेत के अथी गिरहे छियै। खेत के उपरे जे छथिन तऽ खेते खैथिन, मकई खा के रह जेथिन कि घर में साग सब्जी के जरूरी नहीं छै? बेटा के मन बढ़ा के खाली रखने देखो, छथिन। देख, हम ई की मन बेटा के बढ़ा मन के बढ़ेबै? बेटा के। है ना? ना अपने कमाई जाइ छथिन, ना बेटा कमाई जाइ छै। ओ महीना से देलखिन। अभी बुढ़ारी में हम जाइए कमाए ले? तऽ नहि कमाई जेथिन तऽ बेटा के कते वो सरवा के कहै छियै रे जोरे काम धंधा कर, से न भरि भरि दिन गाछी में जुआ खेलैत रहल, जुआ खेलैत रहल। 2 बुढ़वा महीना से संग। हिनका वृद्धा पेंशन के पैसा मिलै तऽ की कलखिन? हाँ? की कलखिन वृद्धा हाँ हाँ पेंशन के पैसा? खर्चा नहीं थे। एहि खेत में लगेलिए से न हम अपने ले लिए तोरो आर ले, तोरो हमरा आर नहीं ले। चाही मकई। अभी हम भात बना के धोए लिए, ने तरकारी है ना दाल है, कथी जोरे खतै? ओ कथी जोरे खाइ? पैसा नहीं रहा, पैसा नहीं रहा, सब्जी आर आन के बने तोरा। जेहन अपने छथिन तेहन हिनकर बेटा छथिन। बेटा के मन बढ़ा के धऽ देलखिन। हम बेटा तऽ के मन कहलिए बढ़ा के सरवा धऽ के देलखिन। बियाह हेतै तऽ सुधरि देतै, हाँ। तैयो ओनाहिते ओनाहिते रहि गेल, ओनाहिते गेल बियाह ओनाहिते। करतै। हमर बेटा बड नीक यऽ, लाखों में एक यऽ, बड कमाय, बड संपत्ति यऽ। आ अभी निकम्मा से हमरा बियाह करा देलखिन, हमरा बाप के ठकि के फुसला। हम तऽ कहलिए बियाह करि देबै तऽ सुधरि देतै, तैयो उएह जुआ खेले जाय, ओने से ओने बोका आइ काम तऽ धंधा हुनको पर। नहि छोड़ब। आइ तऽ जाइ छै तऽ ओ भरल सभर बजती बजती कऽ देबै मर्दाबा की। आ कतौ गेला, कतौ? कतौ गेल तऽ जुआ खेले गेल होतै। देखो फेर ओकरा काल छन, काल्हि ओकरा समझेने रहियै बुआ जो काम धंधा कर, तैयो हमरा बात के मोजरे ने दे। हिनका से नहि समझै छै, ताहि हम समझा के देखबै। आ बजती बजती जा भरल सभर तोपने जे कहियो हमरा अकेला से बात माने है, है? हमरा तऽ घर में अथिये ने मोजरे ने देने है दुनू प्राणी। देखो तऽ एतऽ मकई ओगरे तोरे तऽ रोग टूटे रहे, तोरा तोरा जुआ खेलैत रहे छोड़ा आ बुढ़वा आरी संगे। छोड़ा के एको रति राज विचार भेलै? हाँ, रे यार, जे ताश में जे पैसा जीतबै तऽ गुरकिया दारू चलतै। हे हे, ई लिया लिया दिया घर का। हाँ। पूरा घर का। केकर जीत भेलै? केकर जीत भेलै यौ? ई लिया लिया दियौ काका, दिया घर का। हे, हमरे जीत भेल। आइ तऽ पूरा जे है रुपैआ जीत लेबै। सबसे बढ़िया कारोबार भेलै ई। एहिमे कोनो जे है मेहनत नहि करे पड़े है। चुक्की मारी बैठल रहू, बढ़िया जकाँ पलथाया राख आ ताश पर ताश के पति फेंकैत रहियौ आ कमाइत रहू। हैं, आ मजदूरी देबै कहला तऽ 8 घंटे ड्यूटी करे पड़े है आ 400 रुपया दे, 500 रुपया दे, ओहिमे कुछो नहीं होय वाला है। सबसे बढ़िया इएह बुझै छी। अरे मर्दाबा, जा, जा, जा। घर में ने कोनो खाना पीना के कुछो सामान हो आ तोरा ताश खेलते खेलते दिन जतौ? दिन जतौ। आँय? जे ताश ताश खेले ला लिया, घर में रख देने छै, ने चार हो, ने दाल हो, ने कुछो हो, आ खैबो कते? पेट में घाव करबे से कथी खैबे? बसिया भात आ चटनी पीस के खा के भाग गेल एक भोरे। के भोरे। आँय? आ हमरा खाए देखियौ ला कुछो काका नहीं है। देखियौ। मौगी हमरा मारि रहलै है आइ उचित बात कथी है कहथिन उ सब? ई सब तार बसा के धऽ देलखिन हमरा साय के। एको बेरा कहै छथिन कि हरे ढोरबा तू जो कमाई, तोर उमर न अभी ताश खेले के। आँय? तू हिन मना सबके करही कुछो नहि नहि। समझाबै छथिन। ये तऽ काम काज करे में मेहनत लगै है 8 घंटा जे मर्दबा सब खटबै है तऽ हमरा हागा हागा भरबै है। ताहि दुआरे हम या बिना मेहनत वाला काज ए, करलियै। कट्टी बा, आरो मर्दा बना है गाँव में, नहि कमाई छै, खटाई छै, तोरा धुन लागल हो तोरा, धुन लागल हो कमाई में। चल, चल। हिन सबके चेता दै छियन आ कहि दै छियन आइ के बाद हमरा साय साथे खेलथिन तऽ नीक नहि करबै हिनका सबके। नहि, नहि। हिनका सबके बैसती बैसती कऽ देबै। ए तऽ कक्का हमरा खेलाबै हम अपने अबै छियै तऽ पर कक्का नहीं समझ समझाबै छथिन किया से कक्का नहीं समझेथिन कि हर बार तू जो काम काज कर हिनकर बेटा से आबै छै खेले आ ई कर कर फुट्टा के हमरा कपार में बथा के देखियौ कक्का हे। के के हमरा आँख- अखनी के धूप सब कते करगा धूप सब है का अखनी जे खेत पथार में देबै तऽ हमरा लुए मारि देत। हां, तोरा कोही मार देतौ, लकवा मार देतौ तोरा कमाई में। कहि ना लू कथी मारै छै? लू त नहीं मारै छै। जो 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 हम बड़का वीआईपी के खाना बना के रखिए। हम छोड़बो रे, चल उठ उठ लेके रे, चल तोरा जे होतो से हम कर देबो, चल। जाइए छोड़ के। छोड़बो केना? ये हमरा इंसाफ हो या मतलब इंसान सब छथिन। देखै है। आइ के बाद कहि दै छै हिनका सबके कि केकरो बेटा सबके ताश में नहीं खेलैथिन है ना। अपने से तब टाइम पास भऽ जाइ छै हिनका सब। नहि कमाई खटाइ वाला छथिन आ जे कमाई खटाइ वाला छथिन हुनका सबसे किया खिलाबै छथिन ई सब? चल, तोरा तऽ हम रख से सड़ देबो। गे ये छोड़ देंगे से अच्छी गे। रे तू साय कथी के साय छै रे? कथी के साय छै रे? ई काम हम पहिले कयने रहितियो तऽ तू सुधरि गेल रही। तू हमर साय छै रे पता। तोरा पर हमरा कोनो शक हरमा नहि पूरा भेल, नहि पेट में के अन्न जुड़ैया हमरा आ तू हमर साय छै। आँय, आँय के बता खलबी रे, आर खलबी, आर खलबी बोल। एतबे नहि छोड़बो तोरा। तोरा हम एते काम पहिले कयने रहितियो तऽ तू सुधरि गेल रहिते। एतबे नहि, हम भाय भौजाई के फोन कऽ देने छियै आइ आ जे होतै से होतै, तोरा फाइनल कऽ लेबौ, बुझले? तोरा पर हमरा रहे के हा कि नहीं रहे के हा, आ हम फाइनल कऽ लै छियौ। ये तऽ लहिला कथी ला फोन कऽ देलही? किया नहि करबै रे? तू करम केहन करै छही देखते ने हमर सासु कथी कहै छै। दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।